डार्लिंग, ए डार्लिंग। की बात है? मैं मकई खेती में जा रही हूँ, बुझे? खाना तुम बना लेना बढ़िया जगह, दाल भात चोखा तरकारी। अच्छा। बुझा कि नहीं? आइए। हाँ। की बात है कि यहाँ दिन भर रहे छी मकई खेती में उगरैत? जा। की बात है? आइए। बनैया सुगर जो है, जखनी मन तखनी घुस जाता है मकई में। बनैया सुगर? हाँ। अहाँ तो एक नंबर के काम चोर छलियै, कोरिया छलियन, आ से दिन भर रहै छी मकई खेत में उगरने। की बात है? गाय के कसर कनी पानी देखा दियो से अहाँ बुते नहि होइ छल। बोलू, हमरा बुते नहि उठै है, उठबे नहि करै छै बिछान पर सँ। अरे अभी आ की मकई बात में भऽ गेलै? लागत लग गया है ना बाबूजी के पैसा। अच्छा। उसने कतौ नहि जाय पड़ै, चुपचाप घर में रहू। देखिए डार्लिंग, देखिए, बात मानिए, खाना बना लीजिएगा, हम चलते हैं मकई हमर खेती। काम हम कऽ लेबै, खाना पीना बना लेबै, आ चुपचाप अहाँ घर में बैठू। बड़ देखै छै एकरा मकई खेती उगरैत। I hate you, don't touch me. हाँ? तुमको क्या बोल रहा है मैं, उस क्या? बात को ध्यान दो। बुझा कि नहीं बुझा? मैं मकई खेती में जा रही हूँ, खाना बना के तुम रेडी रखना, मैं एक आध घंटे में आ जाऊंगी। एक आध घंटे में? बुझा? तो तो जोर से बोलना जरूरी है? Love you my darling, sweetheart, okay, good night. बुझा कि नहीं? Not sorry idiot and feeling for what see I can make what what की आई रेवेन what sorry सी हो गया फैलिंग हो गया। बुझा कि नहीं बुझा? जो बात मैं कह दिया, उस बात को दिमाग में नोट कर लो, नहीं तो ठिस मिस एंड और फिस मिस कर देंगे। हाँ? हाँ। हाँ? हाँ। घुमा गए। हाँ। ई मर्द पगला गेल हन किया? की कह के चल गेल इंग्लिश में? ये ओ बुझा गेल के दाल भात तरुआ बना लू आ खेती में लऽ के आबि जाब, सएह कहलकै ग। मौगी चले डाल डाल तऽ हम चलै छी पात पात। ऐं अपन गर्लफ्रेंड के फोन करै छी आ मकई खेत में बजाबै छियै का, आ तब ओकरा जे मकई के ओढ़ा जे है, ओढ़ाई ओढ़ाई के देबै आ ओ खेतै आ हम ओकरा खुएबै। हेलो हेलो, जोर से बाजू ना, आवाज नहीं अबै है। बोलिए बोलिए ना डार्लिंग, अब सुनाई दे रहा है? हाँ, आ रहा है, आ रहा है आवाज, आवाज आ रहा है। कह रहे थे क्या? कि आइए ना मेरा मकई खेती में, मेरा मकई का बैल जो है नमहर नमहर हो गया है। हाँ। नंबर हो गया? हे हे। तब तो हमको काम आएगा खाने में। आइए ना, एगो तोड़ के ओढ़ाई देते हैं और उसमें नमक और जो है नेमो रगड़ देते हैं। आओ ना। अच्छा, कुछ देर वेट कीजिए ना, हम आता है। ठीक है, जल्दी आओ, किया कि हमार बहू जे है अखन नहीं है, बुझली कि नहीं? नहीं तो भऽ सकै है कहीं आबि नहीं जाए तब पर ओ अखनी खुले आम छी हम। बहू के नाम लेके हमर मिजाज खट्टा करैत रहै छी। राखू, अबै छी। ठीक, okay okay, I love you. I love you too. बाप रे बा, आबि रहल छै। सब बजतौ तऽ कहियो मकई खेतमे, कहियो गहूँम खेतमे, तऽ कहियो तोरी खेतमे। आइ आइ कहलकै मकई खेतमे छी, लेकिन ओहि यारी से एहि यारी चलि लिया, कतऽ बैसल छी से नहि जाउ। हँ? कतऽ कतऽ खोजिए। आइ जा जा। अहाँ इम्हर छी? गेल ललिया गे, हम तऽ डेराओ गेलियै क आय। डेरा तऽ हम गेल छी। बाप रे, जगह चेंज कऽ कऽ के जे बजाबै छी, गहूँमके खेतमे आ लाल टाल के पीछे आइ मकईमे आइ बजा लेलियै। देखू, एते दिन मकई खेतमे आयल रही। भीतर चलू, भीतर कोनो देख ले। भीतर भीतर, ठीक है ठीक है ठीक है। अत्ता पर कोई नहीं आवे वाला है, कियाकि मकई के खेती कोई देखना है नहीं है का। आ ओना तऽ कोई आबो करतै तऽ अहाँ खोखा खार देबै, कियाकि लोग बुझि जेतै कि अहाँ मकईमे कमैनी करै छियै। बैठो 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 ललिया। हाँ डेरवा। ललिया गे ललिया, जुआ गेले हमर माँ मकई के बलिया। ये ललिया गे ललिया, जुआ गेले हमर मकई के बलिया। ये नून ओहि पर रगड़ि देबौ, नेमो रगड़ि देबौ, नून ओहि पर झाड़ि देबौ, नेमो रगड़ि देबौ, तोरा खुएबौ बलिया। गे ललिया गे ललिया, जुआ गेले हमर मकई के बलिया। बाप रे, खाली गाना गा गा के तसल्लिए देबही कि खुएबो करबै? ऐं, गे अखनी तऽ प्यार के बात शुरुए नहि भेलै यहाँ के। हमरा पहिले जे काया जे जरल है क, तकरा पहिले पूरा कर न। मकई के तऽ हम जे बाइल खुएबे करबो। से पूरा नहि करै छियै तऽ बेरी बेरी भेटऽ केना अबै छियौ की? चौबीसो घंटा हमर बहू हमर पिछाड़ी लागल रहैया क। जहने तू बहू के नाम लै छै ने, तऽ हमरा माथा पर ठनका खसऽ लगैया। से तऽ सहिए कहै छै आ हमरा 80 मन के जे पानी पड़ि जाइ है। की तोहर बाप कथी की कहैत रहै छौ? जखने निकलै छी घर से बाहर तऽ कहै कहाँ जाइ है क। देखियौ, ई बात तऽ कोनो मनसा अपना मौगी से पूछै छै, आ तोहर मौगी बेरी बेरी मनसा से किया पूछतै कतऽ जाइ छी कतऽ नहि जाइ छी? ललिया। हाँ। ई तऽ कहिया तक प्यार मोहब्बत के बात चलैत रहतै? वएह तऽ। बात आगा बढ़ाना ताकि दुनू आदमी ठरसगाइ कऽ लियै। सुन न। एँ? या तऽ किछु दिन के लेल ने एहि मकई में एकटा मचान बनू आ दुनू आदमी ओहि मचान पर खूब खेलब, आ तोरा मकई के रखबारियो भऽ जतौ की? नहि के, आ राति के बनैया सुगर अबै है का, आ ओकर दांत जे है या या होइ है, बुझलही? हाँ। कहीं ओहि चपेट में जे हम पड़ि जायब न, तब तऽ हम बियाह से पहिने मौसेमात भऽ जायब की? बात जब बुझते छी तऽ फेर किया हमहूँ कहै छै? सोचै छी कि जे कतौ चलि जैती हम दुनू भाग के कहीं दूर, जे तोहर मौगी ने तोरा पाछा लगबे नहीं करती यौ। चल ना सहरसा सुपौल। देखी। ना तऽ सहरसा मधेपुरे सुपौल। चल ना, ओकरा ओहि चौर में जे है कोई नहीं रहै है का, सहरसा सुपौल के चौर में। हाँ। हम्म। कते दिन चौरे चौरे रहबै से ना कह। तऽ कतऽ जेबै क? ओटी तऽ जा नहि सकै छियै, बुझला कि नहि? भूटान तऽ जा नहि सकै छियै। किया? सऊदी तऽ जा नहि सकै छियै, पाइ लगे ने ओतऽ पर जामे। हाँ, पासपोर्ट बनाबऽ पड़ै छै। हे, ई सब बुझल छौ तोरा? अरे ढोरबा, हम तोरा जे नहि देखै छी तऽ हमरा मोन नहि लगैत रहैए। हमरो जे है तोरा नहि देखै छियै तऽ मन दिल नहि लगै है क। वएह ने। हाँ। हम अपना घर में 32 किलो के गद्दा पर सुतै छी, आ तोरा से भेट अबै छी तऽ 4 4 घंटा ई मकई के आरी पर रहै छी पड़ल। की कहै छै, प्यार करे वाला के अहिना आरा खाता में रुपया पड़ै है। देखहक, ई सरवा के बहु अछैत हेबे है, आ तकर बाद छौरी के बजा के मकई वाला खेत में देखा की कर रहल। ना ना ना, लागल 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 रह, लागल रह, बढ़िया हो बउआ। मकई जुआ गेलै ने हमर, तऽ ई छौरी कहलकै की जे हमरा एगो बैल दे ना रे ढोरबा, ओढ़ाई कऽ खायब। अरे खेल नहीं खेला बउआ, खेल नहीं खेला। जा। रौ, ई खेल तऽ हम अपना जुआनी में बड खेलने छियै। एह। बड खेलने छियै। वएह खिच्चा मकई हम खोजि कऽ दऽ रहलियै हन। हाँ हाँ हाँ, खिच्चा मकई के हे ओढ़ा कऽ कऽ आ ओहि पर नीमक छीट के, काला नमक, आ तकर बाद नेबो रगड़ के हाँ, खिया। बड़ नीक लगै है का नेबो कनि। नेबो रगड़ के खिया छौड़ी के, बढ़िया हो, नीक काम करे छा बउआ। काका, गोर लगै छियौ। हट, नीक छौ, नीक छौ। हमरा दे दे, हमरा फुर्सत नहीं है। ई बात नहीं केकरो कही है। ओह, हमरा की लेना देना है छोड़ा छोड़ी के मामला वाला। अपने आदमी है का, ई हमर भेलै केस कटा दिया। ककरो कहतै नहि ने? ना, केकरो नहीं कहतै। चल फेर चल। चल, आओ अंदर अंदर। ई मनसा खाली धरा जाओ, धरा जाओ हमरा होते तो बंद कर देबै एकर भनसा। जाइ छी मकई तरफ, घासो काटि लेबै, आ देखै छी मनसा अगर बाही करैया कि की करैया। अगर कुछो देखेलै तऽ ओतै हम बेलना लऽ कऽ थुरि थारि देबै, हम थुरि थारि ये देबै। कनिया, ये कथी ला भन भनाइ छी? कुछो की नहि भऽ बाबूजी। गेल? कने अपन मर्दबा बिगड़ल छियै हम। दूर जाओ, अपना सैं के सैत नहि होइ है। किया, की भेलनि से? हट। की एगो भेलनि? सैंयो नहि सम्हरै है, खाली सैंये करै ला अहाँ बाप माय के तंग केने छलियै से सैं कह दे, सैं कह दे। बाबूजी, आ जब सैं कह देलक तऽ अहाँ सैं भागल घुरैया अहाँ बात घर की में छै बैसल रहै छी। कथुन ना, तकर बाद हम मनसा के बतेबै। हम छाती के बात नहीं तोड़, हमरो नाम है चौरा पट्टी वाली। हट। की बात छै ये कथुन ना? सैं तऽ एकदम गुलछर्रा उड़ा रहल या मकई खेत में। गुलछर्रा? गुलछर्रा उड़ा रहल या मकई खेत में? हाँ तऽ। की करै छै? ए एगो छौरी के बजा के मकई खेत में, हाँ। आ एकदम रंग रसिया मना रहल या। छौरी के बजा के मकई खेत में आ रंग रसिया मत गई म्या गई म्या। तब हम कहिए कि मर्दबा किया जाहि बेरी बेरी दिनों के दिनों के मकई मकई खेत में मकई ओगरेला? बनैया सुगर अबै है तऽ सुगरी अबै है के मर्दबा के ओगरेला? अखन तऽ जाइ छी हम। हाँ तऽ तें कहै छी, जाओ अपना मर्दाबा के अपने से सैतू, आ नहि सैतबै तऽ कहियो हाथ से छूटि जेत। हाथ बस से बाबूजी, हाथ भऽ जेत। भऽ गेलनि, भऽ गेलनि। हमरा एतबे काम छलै हन कि मर्दबा के बारे में कुछो हमरा भनक लगौ, हे। तब मर्दबा के तऽ हम ई बात हमरा हमर नाम नहि कहि देबै। नहि नहि काका, हम हिनकर बात किया कहबै? किया तऽ हिनकर हमरा देख लेलकै ना। हिनकर ना, हिनकर नाम हम नहि कहबै। मर्दबा पर तऽ हमरा पहिले से शक छल। ई जाथुन, जाथुन, अखन तऽ मर्दबा के गति हम करै छियै। जाथुन, ई चारि चोरी के हम ओतै थकबै, हम ओतै हम थोड़ि थाड़ि देबै बेलना लऽ कऽ। बेलना नहि लेलियै? ओह, बेलना तऽ हम घरे बिसरि। चप्पल तऽ है ने, गाल हम लाल कऽ देबै, पिछुआरा लाल कऽ देबै। बदर खसुआ कर पुट्टा, हमरा जरे खेल खेलाइत। टाइट जींस के बात की कह का टाइट गे। 61 62 63 करबे पूरा जेतौ फाटि गे। 61 62 63 करबे पूरा जेतौ फाटि गे। अखन से हम तोहर क्या बात करे से गेट धोच जाय गए क्या छै गए गए क्या छै गए ये तो क्या छै? कत जाइ छै, कत जाइ छै? तू के छै, तू के छै, के छै? ई हमर राजा जी है। हां गई म्या, गई म्या, तोहर राजा तो हमर के है? हमर यार है, लगुआ है हमार। हम की जान गेलियै तोर के छु, हमर हमर राजा जी। तोरा दिमाग में कथी भेल छला? तोरा नहीं पता कि शादी बाप रे। राजा जी, ई मौगी हमको फट फट मार रहा है। गई म्या के हमरा सामने में राजा जी। हाँ, रानी जी। हम छाती गेट धोची हमरा से राजा जी बाद में मिलेगा। बाद में। छोड़ो छोड़ो, हम गए धोची गए तोरा तो हम बड़ से होता ना। हां हां, फराक कर दो, बड़ शौक है, फराक पड़ जाएगा, छोड़ दो। बड़ शौक दोसर का साइकिल फंसी। गई म्या गई, हमरो बागे धोची गई, कत गए गए जान गए। आ तू, आ तू, हमरो दांत काटले लगे केहन चला दैत ई छोरी तो भागली। रुक मनसा, तू कत जेबे, तू कत जेबे? हैं हो नुका रहले। रुको रुको, तू ससुर में गेल जबिया? नहीं। बाप रे, की कहबही? छोरी सबके बहिन कहबै। बहिन कहबही ना? हाँ, माय के माय। मौगी सबके की कहबही? दीदी कहबै। दीदी कहबही? हाँ। आधा बाप रे, भौजी कहबै। बुढ़िया बाप रे, बुढ़िया मामी सबके। कहबै, चाची कहबै। सेहा याद राख, आइ के बाद जे देखलियो, निकल निकल। बाप रे मनसा बाप। कही के तू बोलो घर के काम कर आ हम जाइ छी मकई खेत में छिहर रखे लेला नै। मौगी छिहर भक रखे भका लेला। देलक हमरा पूरा चुदा के रे बाप। चल ना कनी, नहीं बेलना लगा थकुच देलियो ने कुटनी में धका तो हमरो नाम ने चोरे पट्टी वाली। आइ दिन से नहि अरे करबो। एहन ओहन मौगी नहीं छियै, टांग हाथ तोड़ के हम घर ने बैठा देबो, अपने कमा के खियाब हम, लेकिन एहन छै छोड़ा। अरे बाप रे बाप, बाप रे बाप रे, अरे बाप रे के मार याद कली है। अरे बाप रे कोनो बाप। सौतीन के दिहे। नहीं देबै, नहीं देबै हम। नहीं देबही ना? नहीं। नहीं देबही ना दिल? नहीं। किया को दिल में हम छियै हम। हाँ। हाँ। बाबू फिक्स कऽ देने हौ। सेहा लाइसेंस हमर बनल है, अगर कनिको एनी ओनी के ले तो चुपचाप हम और घरे में लटका देब। चल चुपचाप मर देबा, खाए दही सुगर के खाई मकई तो। चल, चल। लेकिन तू घरे में रह दे। माय के माय। घरे में। बहू के जने बात मारबै त हमरा बड में मारस। बाप रे। माय रे कि तोरा तो हम चल तू। यौ सब्सक्राइबर बाबू, देखलियै यहाँ सब आय, देखलियै बहू हमर केहन गनीमत केलकै। ताहि दुआरे हम सबके कहै छी कि एहन जे है लबरी फुसियाही में नहीं रहू, बुझलियै कि नहीं? आ लबरा लुच्चा वाला काज नहीं करू कि अठैत मौगी घर में आ दोसरा संगे सेटिंग गेटिंग करबै तऽ एहिना मारि लागत जेना हमरा लागल हन। चल बे, क्या कभी? चल बाप रे चल, बाप। चल, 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 कत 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 घुर घुर तक बिछोरी के तक बिछोरी क्या? नहीं, नहीं। छोरी के।